पतरस का अंतिम समय एहि बातक लऽ कऽ हमरा लोकनि अध्ययन करब कि हुनक अंतिम काल अर्थात पतरसके अंतिम काल एहि धरती पर केहन छलै आर अंतिम कालमे पतरस की सनेस मनुख जातिके दऽ रहल छथि, अपन लोकके दऽ रहल छथि, एहि बातक समझैके कोशिश करब। प्रार्थना करियौ आ मोनमे प्रभुके ध्यान करियौक आ हुनकेसँ आशा राखियौक जाहिसँ अहाँके आशा पूर्ण होइक। पतरस एहि बातक बड्ड गम्भीरतासँ सिखौने छथि। ओ बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके ई बातक स्मरण रखबाक अइ कि पतरस कहियो ई नहि कहलखिन कि हुनकासँ आशा नहि राखू। पतरस सदिखिन एहि बातक कहलखिन कि परमेश्वर पर भरोसा राखू, हुनका पर आशा राखू, किएक तऽ एकमात्र वएह छथि जे अहाँके आशाके पूर्ण कऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ पतरसक पत्री अर्थात पतरसके पहिल पत्री ओकर 1 अध्याय आ ओकर 12 पदसँ लऽ कऽ 15 पदमे। ई पतरसके अंतिम काल रहैक। विद्वान सब कहै छथिन कि अपन अंतिम कालमे, अपन अंतिम समयमे पतरस बाजि रहल छथि कि अहाँ अपन आशा कोना कऽ अपन यीशुक संगे बना कऽ राखि सकलहुँ हेँ। ओ लिख रहल छथि कि कोनो परिस्थितिमे अहाँके आशा नहि टूटत। जँ एहि बातक लऽ कऽ अहाँ अयुबोक पोथीमे जायब तऽ अयुब सेहो एहि बातक कहै छथिन कि हमरा पूरा विश्वास अछि कि परमेश्वर एक दिन जरूर एहि धरती पर ठाढ़ हमरा कऽ देथिन। पतरसक स्थिति ओहि कालमे केहन रहनि अहाँ बुझि सकैत छी, किएक हुनक अंतिम काल रहनि। अयुबक स्थिति केहन रहनि अहाँ बुझि सकलहुँ हेँ, हुनक अंतिम काल जकाँ भऽ गेल रहैक। मित्रवर, अहाँके जरूर ई बातक जानकारी हैत कि मनुखके जहन अंतिम समय आबि जाइत अछि, मनुखके किछु ओहि कालमे नहि बुझाइत छनि कि हम की बाजियैक आ की नहि बाजियैक, कोना कहियैक आ कोना नहि कहियैक। मुदा पतरस ओहि कालमे चूँकि ओ परमेश्वरक संगे सदिखिन रहैत छलखिन, हुनका मालूम छलनि कि आब एहि धरती पर हमर समय खत्म भऽ रहल अछि, मुदा आब हम ओहि दुनियामे जतऽ परमेश्वर छथि ओतऽ जा रहलहुँ हेँ, तऽ जतेक लोग एहि धरती पर छथि हुनका लेल हम की सनेस दऽ कऽ जइयनि। ओ कहै छथिन कि कहियो अपन आशा हुनकासँ अलग नहि राखब। किनकासँ? तऽ प्रभु यीशु मसीहसँ। सदिखिन अपन आशा प्रभु यीशु मसीहमे बनौने राखब। आगाँ हमरा लोकनि यूहन्नाक पत्रीमे सेहो देखैत छी। यूहन्ना अपन पोथी तकर 4 अध्यायमे बाजैत छथिन कि पूर्ण रीतिसँ जे केओ हुनका संगे छथि ओ कहियो एम्हर ओम्हर नहि भऽ सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि पतरसके ओहि बातक देखैत छियनि जे बात हुनका सीखैमे बहुत समय लागि गेल रहै। पतरस बाजै छथिन कि भऽ सकैए कि अहूँक बा हमरो ओहि बातक सीखैमे किछु समय लागत, मुदा आशा नहि छोड़ब, किएक तऽ महान आशाके सोता प्रभु यीशु मसीह थिकाह। प्रभु यीशु मसीहके आगमन, प्रभु यीशु मसीहके अवतरण, प्रभु यीशु मसीहके देह धारण, प्रभु यीशु मसीहके एहि धरती परक जिनगी, प्रभु यीशु मसीहके एहिठामसँ गेनाइ अर्थात सूली पर चढ़ि कऽ अपन जानक देनाइ आ तकरा बाद तेसर रोज मृतकमे सँ जी उठनाइ, ई सब बात एहि बातक सिखाबैत अछि कि अहाँक आशा बनल अछि, अहाँक आशा बनल रहत। मुदा काज एकेटा करबाक अछि, ओ काज थिक कि अहाँ प्रभुक संगे, यीशुक संगे बनल रहू आर कहियो हुनकासँ स्वयंके अलग नहि करियौक। जँ एहि बातक अहाँ सीख गेलहुँ तऽ बुझि जाउ कि अहाँके जिनगी कारत भऽ गेल आ कारत नहि गेल। बहुत लोगक हम जानै छियनि जहन ओ वृद्ध भऽ जाइत छथि आ जहन ओ अपन जिनगीके मूल्यांकन केनाइ शुरू कऽ दैत छथि तऽ बड्ड पछताबैत छथि आ कहै छथि कि यौ हम तऽ पूरा जिनगी अनेरे गमा देलहुँ, एहन कोनो काज नहि कयलहुँ जे हमरा करबाक चाही। आब अन्तिम घड़ी आबि गेलै, आब एहि समयमे हम की कऽ सकलहुँ हेँ। तैँ सन्त पौलुस एहि बातके सिखाबै छथिन। सन्त पौलुस एहि बातके कहै छथिन कि पछतावा नहि करियौक। ताहि दुआरे ओ कहै छथिन कि हम अपन दौड़ पूरा कऽ देलहुँ हेँ आर हम अपन दौड़के बड़ नीक रीतिसँ पूरा कऽ देलहुँ हेँ आओर आब हम आगाँ जा रहल छी। किएक तऽ हुनका एहि बातक सन्तोख रहनि कि जतेक काल ओ एहि धरती पर छलाह ओतेक काल धरि ओ हुनक सुसमाचारक प्रचार करैत रहि गेलखिन आ लोकके सिखाबैत रहि गेलखिन जाहिसँ अहाँके आशा कहियो नहि टूटैक। प्रभु चाहैत छथि कि यीशु मसीहमे अहाँके आशा कहियो नहि टूटैक, अहाँ हुनकामे बनल रहू, हुनकामे लागल रहू। जँ अहाँ हुनकामे लागल रहबै तऽ कहियो अहाँके आशा नहि टूटत। एहि बातक ओ सिखाबऽ चाहै छथिन। ओ चाहै छथिन कि अहाँ हुनकासँ सिखैत रहू। पतरस एहि बातक अपन अन्तिम कालमे, जिनगीके अन्तिम कालमे जे हुनक धरतीके जिनगी रहनि, सिखा रहल छथि। आब हम अहाँसँ विदा लऽ रहल छी।